जे 4 दिन पहिले हम एकटा होलीके गीत हम आओर प्रिया जी सङ्गमे गाबलहुँ अपन यूट्यूब चैनल पर। 4 दिनमे जमा 2 लाख व्यूअर्स अछि। बहुत खुशी लागल छै। बहुत बहुत आभारी छी सम्पूर्ण मिथिलावासीके, सङ्गीत प्रेमीके, जतऽ तक हमर मैथिली गीत सङ्गीत सब, हमर मैथिली सङ्गीतके मन पराबै छै अहाँ सब, तऽ बहुत बहुत शुक्रिया। आओर कतेके बहुत खुशी छी। धीरे धीरे आओर लाइव या बहुत बात छै सब बताब। Lovely Yadav ji watch, Vijay is watching, thank you lovely sir. तेनाहिते भाग नारायण कुमार is watching, thank you. Saroj Yadav Goyal ji, hello भाई जी, हेलो दाजु। सरवन शाह जी, हेलो सर जी, सरवन सर, thank you. Sachin Sharma ji, happy Holi sir, बहुत बहुत धन्यवाद। तेनाहिते जादू नंदन हमरा अपने सब देख रहल छियै। महेश यादव सर जी, हम मलेशियामे सीधा सपोर्ट करै छियै, एनाहिते हम आस रखने छी। ओना हम बहुत स्ट्रगलके तऽ खास जे करै छियै से हम करबे करै छी। आ सबसे ज्यादा हम जैसे हमर लाइक, व्यूअर्स यूट्यूब पर आओर हमर मैथिली गीत सङ्गीतके जे मिलैए, तऽ अहाँ सबके कारणसँ, अहाँ सबके प्यार, अहाँ सम्पूर्ण मिथिलावासीके आशीर्वाद आओर अहाँ सबके सपोर्ट हमरा साथमे छै। चाहै छै एनाहिते अपन मैथिली गीत सङ्गीतके बहुत अगाडि तक लऽ जाइ, जब तक ई साँस रहतै। तेनाहिते सम्पूर्ण कलाकार सब, मिथिलाञ्चलके जते कलाकार सब छै, सब केओके हम ई कहै लए चाहब जे अपन अच्छासँ अच्छा काम करिके दियौ अपन मैथिली जगतमे, जे हमर आओर अहाँके पहचान बनै एक अलग, जैसे हिन्दी छै, भोजपुरी छै, उसी तरहसँ। तऽ चलू, एकटा गाना से अपने सबके स्वागत करै छी। श्रवण शाह जी, कते से अभी लाइव कऽ रहल छी जी? राजविराज से छी हम, अपन घर से। ओम झा, नाइस। ओ सर, प्रणाम सर। ओम सर अभी मुंबई से। बहुत बड़ा फैन छी हम ओम सर के, ओम सर के संगीत के। हमर सौभाग्य छै जे आइ ओम सर आओर अपने सम्पूर्ण जागेश्वर कुमार जय मंडल जी, बहुत खुशी लागल। ओहो रूपेश ठाकुर, हमर साथी दोस्त, हमर जते भी सपोर्टर छै, सब केओके बहुत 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 शुक्रिया। तऽ चलू, ओम सरके हमर प्रणाम। श्रवण शाह जी, हाय जिगरी सुपरस्टार जी। ओह, अभिन रजक जी, अपने बहुत आगे तक जेबै से हमर दुआ छै। ओहो हो, चलू चलू चलू। आब अपने की कहब, भगवान से भी ज्यादा। हम एहिसँ पहिले कहलहुँ से एकटा पोस्ट करने छलियै, आप मेरे भगवान है। तऽ अहीं सबके सबके कहना। चलो, विनोद यादव जी, you my best friend, I like you, really I love you Vinod ji. तेनाहिते भगनारायण कुमार जी, हैप्पी होली। चलू, हमर ओमो सर देख रहल छै आओर बड़ी सौभाग्य छै। हमसब हमसब पूरा टीम पूरा गदगद भऽ गेलै खुशीसँ जे मुम्बईसँ भोजपुरी फिल्म इंडस्ट्रीके बहुत महान म्यूजिक डायरेक्टर जे एखन हमर लाइव देखलक। एकटा गाना सुनाबै छी, बस सरके किछु पसन्द पड़ि जाय तऽ जिन्दगीमे आब जहिया किस्मत से, भाग्य से पहले आओर की कहै छै, किस्मत से ज्यादा ना। चलू। नैना सतीर चला का दिल पे लगेलहुँ, एक एक बूंद, एक एक बूंद नोरक याद में चुबेलहुँ। जकर राइटर, ई गाना हमसब रिकॉर्डिंग करैके तरखरमे छी। कौशल झा जी हमर भाय छथिन। हो नैना सतीर चला का दिल पे चलेलहुँ, एक एक बूंद नोरक याद में चुबेलहुँ, सपना दिखा का रोग लगेलहुँ, धड़कन बढ़ा का दिल पे दिल के जलेलहुँ, हो हो हो, सपना दिखा का रोग लगेलहुँ, धड़कन बढ़ा का दिल के जलेलहुँ, नैना सतीर चला का दिल पे लगेलहुँ, एक एक बूंद नोरक याद में चुबेलहुँ, सपना दिखा का रोग लगेलहुँ, धड़कन बढ़ा का दिल के जलेलहुँ। चलो, सर देख रहल छै। जे भी किछु मिस्टेक हुए तऽ सरसँ हम क्षमा चाहब आओर सम्पूर्ण मिथिलावासी से। संत कुमार पटेल जी, वाह, वेरी नाइस सॉन्ग। चलो, ओम प्रकाश यादव is watching. Sant जी, बहुत बहुत शुक्रिया, सपोर्ट कर रहल छी। सोनी खातून, ओहो, नथिया टूटल, नथिया टूटल अपन मिथिलांचल में काफी ज्यादा हिट गाना रहले। एक सोनी